नमस्कार, टुडे समाचार में अपने के स्वागत है। हम प्रमोद शाह समाचार शुरू करी। नेपाल में आइ फेर 1000 से ऊपर में कोरोना पुष्टि भेल संबंधी प्रसंग सँ। नेपाल में आइ 1477 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 2,09,776 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 6 गोटे के मृत्यु भेल अछि। ई संगे के संख्या 1221 पहुंचल अछि। तहिना आइ थप 2798 गोटे कोरोना मुक्त भेल अछि त एखन धरि 1,73,430 गोटे कोरोना मुक्त भेल अछि। नेपाल में एखन 35,125 गोटे आइसोलेशन में अछि त 1021 गोटे क्वारेंटाइन में अछि। एखन धरि 16,09,079 टा पीसीआर कयल गेल मंत्रालय जनौलक अछि। यमपंचक अर्थात दीपावली के चारिम दिन आइ गाय तिहार गाय के पूजा क क मनाओल गेल अछि। गाय के पूजा केलासँ गायसँ माय जेहने प्रेम पेबाक धार्मिक विश्वास के साथ पूजा क क गाय तिहार मनाओल गेल अछि। हरेक वर्ष दीपावली में गाय के पूजा कयल जाइत अछि। गाय जगत जननी भेलासँ सेहो हिंदू संस्कार अनुसार पूजा करैत आयल सर्वसाधारण से बतबैत अछि। गाय के दूध, गौत, गोबर पवित्र हेबाक भेलासँ सेहो गाय के पूजा कयल जा रहल सर्वसाधारण के कहब रहल अछि। आधुनिक विज्ञान सँ सेहो स्थानीय गौर सँ विभिन्न रोग सब में अचूक दवाई के रूप में प्रयोग केला पर मानव स्वास्थ्य के फायदा पहुंचत के अनुसंधान से प्रमाणित केला के बाद गाय के महत्व औरो बढ़ल अछि। गाय तिहार के दिन साँझ में घर घर में शुभ कह दीपावली सेहो मनाओल जाइत अछि। देव शुभ कहबाक क्रम में अपभ्रंश भऽ कऽ देउसी भेल नेपाल पंचांग निर्णायक समिति जनौने अछि। धनुषा प्रहरी 58 बोतल एसिड सहित जनकपुरधाम उपमहानगरपालिका 4 स्थित स्थानीय किराना पसल व्यापारी के पकड़ाव केलक अछि। बियर के बोतल में भरि कऽ राखल गेल अवस्था में प्रहरी व्यापारी नागेंद्र शाह के पकड़ाव केने धनुषाक प्रहरी प्रमुख एसपी रमेश कुमार बस्नेत बतौलनि अछि। एकटा बोतल में 750 ml के मात्रा में एसिड भेटल अछि। एसपी बस्नेत के अनुसार आरोपित शाह विराटनगर के एक व्यापारी से एसिड खरीद करने खुजल अछि। विराटनगर में बिक्री करवला के पकड़ाव कर प्रहरी परिचालन कयल गेल अछि। बरामद कयल गेल एसिड करीब 43.5 लीटर रहल प्रहरी बतौलक अछि। एसपी बस्नेत के अनुसार शनि के अपन कनिया आ पुत्री ऊपर एसिड प्रहार करवला संजीव शाह के पकड़ाव केलाक बाद ओ घटना के अनुसंधान क्रम में संजीव नागेंद्र से एक बोतल एसिड लऽ गेल भेटल अछि। पछिला बेर साउन में ओखलडुंगा के पवित्रा कार्की ऊपर एसिड आक्रमण भेल घटना के बाद सरकार एहि के खरीद बिक्री एसिड प्रहार लगायत घटना में संलग्न के कठोर कानून सजाय सहित के अध्यादेश जारी केने अछि। नया कानून अनुसार एसिड प्रहार से अंग भंग भेल त 20 वर्ष धरि कैद आ बिना अनुमति बिक्री वितरण करवला के 10 वर्ष धरि कैद सजाय होब सकत। नया कानून अनुसार एसिड आक्रमण से पीड़ित बनल के संपूर्ण इलाज खर्च आ जीवनयापन के गारंटी राज्य लेत कानून में उल्लेख अछि। नया कानून आबि चुकला के बाद पहिल बेर धनुषा में एसिड प्रहार के घटना भेल अछि। एसिड आक्रमणकारी आ एहि के अनुमति बिना बिक्री वितरण करवला संजीव आ नागेंद्र ऊपर नया कानून अनुसार कार्रवाई हैत। एसिड अपराध विरुद्ध सक्रिय सामाजिक अभियंता उज्जवल विक्रम थापा नया कानून अनुसार अपराधी के कार्रवाई कर आ पीड़ित के संरक्षण में सरकारी रहला से इलाज में आर्थिक अभाव नहीं हैत बतौलनि अछि। दीपावली मनेबाक क्रम में देशक विभिन्न जिला में अगलगी के घटना भेल अछि। भक्तपुर, धादिंग, सप्तरी, झापा, सरलाही लगायत के जिला में लक्ष्मी पूजा करबाक क्रम में अगलगी भेला से लाखों के क्षति भेल प्रहरी जनौलक अछि। भक्तपुर के मधेपुर थीमी नगरपालिका 4 में कंचन सहनी के मोटर वर्कशॉप में अगलगी भेला पर 2 लाख रुपया बराबर के क्षति भेल अछि। सहनी लक्ष्मी पूजा केला पर बारने दिया से अगलगी शुरू भेल भक्तपुर प्रहरी जनौलक अछि। अगलगी स्थानीय के सहयोग में नियंत्रण में आयल छल। तहिना धादिंग के धून बेसी नगरपालिका 4 के जीवनपुर में सेहो लक्ष्मी पूजा करबाक क्रम में अगलगी भेल अछि। स्थानीय उद्धव घिमिरे के संचालन केने फैंसी दुकान में लक्ष्मी पूजा केला पर बारने दिया से आगि लागल अछि। आगि लगी से 5 लाख रुपया बराबर के क्षति भेल प्रहरी जनौलक अछि। एहि तरह सप्तरी के विष्णुपुर गाउँपालिका 6 में सेहो लक्ष्मी पूजा करबाक क्रम में मिठाई आ साइकिल दोकान में आगि लागल अछि। आगिलगी में 9.5 लाख रुपया बराबर के धनमाल जरि के नष्ट भेल जिला प्रहरी कार्यालय धादिङ जनौलक अछि। विद्युत शॉर्ट भऽ कऽ आगि लागल अछि। तहिना झापा के बिरता मोड़ में वर्कशॉप में आगि लगला पर 5 लाख रुपया बराबर के क्षति भेल प्रहरी जनौलक अछि। सरलाई सदरमुकाम मलंगवा में सेहो आगिलगी के घटना भेल अछि। स्थानीय कैलाश शाह के सिलाई दुकान में लक्ष्मी पूजा करबाक क्रम में दिया से आगि लगला पर 1 लाख रुपया बराबर के नुकसानी भेल प्रहरी जनौलक अछि। लक्ष्मी पूजा के मध्यरात कतौ विद्युत शॉर्ट भऽ कऽ तऽ कतौ दिया से लागल आगि से सप्तरी में आधा दर्जन दुकान आ घर जरि कऽ छाउर भेल अछि। अगले से 15 लाख मूल्य बराबर के क्षति भेल अछि तऽ 3टा पशु चौपाया सेहो जरि कऽ मरल अछि। शनिक राति 12:30 बजे दिस विद्युत शॉर्ट भऽ कऽ आगि लागि कऽ सप्तरी के विष्णुपुर गाउँपालिका 7 स्थित नहर चौक में रहल 4टा दुकान जरि कऽ नष्ट भेल अछि। अगिलगी से 11 लाख बराबर के क्षति भेल प्रहरी के कहब रहल अछि। विद्युत शॉर्ट भऽ कऽ स्थानीय शशिलाल शाह आ ननूलाल शाह के साइकिल दोकान तथा हरिश्चंद्र शाह के 2टा मिठाई दोकान पूर्ण रूप में जरि कऽ नष्ट भऽ करीब 11 लाख बराबर के क्षति भेल प्रारंभिक अनुमान कयल गेल प्रहरी प्रेक्षक राजेंद्र धमला बतौलनि। आगि से मिठाई दोकान में रहल 3टा गैस सिलिंडर सेहो विस्फोट भेला पर फैलल आगि से अन्य दुकान सेहो छोटे समय में जरल स्थानीयवासी सब बतौलक अछि। राति 12:30 बजे से लागल आगि राजविराज नगरपालिका के बारूद नियंत्रण प्रहरी आ स्थानीय के सहयोग में 1 घंटा में नियंत्रण में लेल गेल छल। एम्हर शनि के राति 1 बजे दिस रूपनी गाउँपालिका 2 स्थित पिपरारी टोल में अगिलगी भेला पर 2 घर जरि कऽ नष्ट होबाक संगे 3टा पशु चौपाया जरि कऽ मरल अछि। घर में बारल गेल दिया से लागल आगि से राजदेव मंडल आ इंद्रदेव मंडल के घर गोठ जरल अछि। अगिलगी से मंडल के गोठ में रहल 2टा गाय आ 1टा बकरी सेहो जरि कऽ मरल अछि। अगिलगी में घटना में लगभग 4 लाख बराबर के क्षति भेल प्रहरी के प्रारंभिक अनुमान अछि। 1 घंटा के अंतराल में 2 ठाउँ में अगिलगी के खबर प्राप्त भेलाक बाद राजविराज नगरपालिका के बाढ़ नियंत्रण के मुश्किल भेल छल। विष्णुपुर गाउँपालिका के अगिलगी नियंत्रण केने लगते रूपनी गाउँपालिका में सेहो अगिलगी भेल फोन एलाक बाद बहुत समस्या में पड़ल चालक उमेश यादव बतौलनि। एम्हर जीवन भरि जमा केने संपत्ति आय क्षणे भर में छाउर बना देने कहैत पीड़ित सब सहयोग के लेल आग्रह केलक अछि। ललितपुर महानगरपालिका के मेयर चिरी बाबू महर्जन सरकार ठेका में देने संपदा सबके पुनर्निर्माण ढिलाई भेल बतौलनि अछि। ललितपुर में ललितपुर उद्योग वाणिज्य संघ आयोजना केने खड़ग पाया यात्रा संबंधी पुस्तक विमोचन सम्मान तथा पाटन दरबार क्षेत्र संघ संबंधी बंद लायकू पाया पुनः संचालन प्रतिबद्धता कार्यक्रम में मेयर साक्य एहन बतौलनि अछि। भूकंप के बाद टूटल संपदा सबके पुनर्निर्माण के लेल ठेका में देने ललितपुर में शंखमूल के जगत महादेव मंदिर रातो मछिंद्रनाथ लगायत के 4 मंदिर सब में पुनर्निर्माण में ढिलाई भेल ओ बतौलनि। ओ स्थानीय तबरे से पुनर्निर्माण कयल गेल भीमसेन मंदिर लगायत के संपदा सबके निर्माण जल्दी भेल उल्लेख कयलनि। ओ नगर में ऐतिहासिक पार्टी पुआ लगायत निर्माण के सेहो महानगर प्राथमिकता में रखने जानकारी देलनि। महर्जन पाटन दरबार क्षेत्र संघ संबंधी बंद भेल लायकू पाया के सेहो निरंतरता देव अपने पहल करबाक प्रतिबद्धता जनौलनि। हामी इलेक्सन हुनुभन्दा अगाडि बनेको मन्दिर, अब इलेक्सन भएर हामी अर्को इलेक्सन आउन लागिसक्यो, अहिलेसम्म त्यो मन्दिर चाहिँ बन्ने छाँट काँ चाहिँ देखिएको छैन। तसर्थ हाम्रो पीर भनेको चाहिँ कथम कदाचित यो भीमसेन मन्दिर पनि टेन्डर गरेर दिएको खण्डमा यो 4वटा होइन यो 5औंमा पर्छ। कार्यक्रम में खड़ग पाया यात्रा संचालन के लिए भूमिका खेलने व्यक्ति सबके सम्मान कयल गेल छल त ओ संबंधी जानकारी देल गेल पुस्तक सार्वजनिक कयल गेल छल। गौर नाका खुलाबा मांग करैत आइ सेहो रौतहट जिला के सदरमुकाम गौर भन्सार आगा धरना देलक अछि। 2 दिन से स्थानीय जनप्रतिनिधि के अगुवाई में स्थानीय बासिन्दा धरना दैत आयल अछि। जनता समाजवादी पार्टी के नेता तथा प्रतिनिधि सभा सदस्य अनिल कुमार झा के नेतृत्व में आइ गौर भन्सार आगा धरना देल गेल अछि। धरना में प्रदेश सभा सदस्य बाबूलाल शाह, गौर के नगर प्रमुख अजय कुमार गुप्ता लगायत के जनप्रतिनिधि, नागरिक समाज तथा स्थानीयवासी सब बैसल अछि। भारत एकतरफी रूप में सीमा नाका खोले रहे तो नेपाल सरकार गौर के सीमा नहीं खोला पर स्थानीय बासिन्दा के विविध समस्या उत्पन्न भेल कहैत सीमा खोला पड़बाक मांग सहित धरना देल गेल अछि। पार से नेपाल अब एबाक मुदा नेपाल से सीमा पार जाय नहीं देबाक नेपाल के सरकारी नीति के कारण सीमावर्ती क्षेत्र के बासिन्दा के पाबनि के अवसर में समस्या उत्पन्न भेल बताओल गेल अछि। नेपाल भारत बीच सदियों से पारिवारिक संबंध रहल आ ई संबंध में विगत किछु समय एम्हर सीमा नाका बंद से प्रभावित बनौने बतबैत जसपा नेता झा तत्काल सीमा नाका खोलऽ सरकार संग मांग केने अछि। संगे सरकार के गलत नीति के कारण स्थानीय बासिन्दा समस्या में पड़ल ओ बतौलनि। भारत के जनता दल यूनाइटेड के प्रमुख नीतीश कुमार सोमदिन बिहार के मुख्यमंत्री के रूप में शपथ लेबाक भेल अछि। राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन एनडीए के बैसार से नीतीश कुमार के विधायक दल के नेता के रूप में चयन केलक अछि। एहि संगे ओ आइ बिहारक राज्यपाल संग भेंटवार्ता केलनि अछि। एनडीए के नेता में चुनल संगे ओ अपने मुख्यमंत्री बनऽ नहि चाहने, मुदा गठबंधन के प्रमुख घटक स्थानीय जनता पार्टी के नेता सबके आग्रह में पुनः मुख्यमंत्री के शपथ लेबऽ जा रहल बतौने छल। ओ पत्र स्वीकार करैत हमरा मुख्यमंत्री के रूप में मनोनीत केने अछि कहलनि। सोमदिन ओ सातम बेर बिहार के मुख्यमंत्री के रूप में शपथ लेबऽ लागल छथि। यद्यपि बिहार के उप मुख्यमंत्री के एखनो निष्कर्ष नहि लागि सकल अछि। टुडे समाचार एखन के लेल एतबे। हम प्रमोद के विदा दिअ। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।